चलू ना। ए भौजी, सुनू ना हमर बात। हाँ। हम आबै छी एगो सहेली के घर से मिल के, ठीक? आ ये सदर खान जा अहाँ जाइ छी घूमऽ, भैया ओतऽ से फोन करैत रहै छथिन कि बुच्ची के कतौ नहि जाय देबै, कतौ नहि जाय देबै। तुरंत चलि आयब ना, कनिके देर में चलि आयब जल्दी मिल के, ठीक? कने देर में चलि अबै? हाँ, कनिके देर में चलि आयब। अच्छा सुनू ने, अहाँ सब दिन एही बेर के किया जाइ छी घूमऽ? साँझो में बुलऽ चलि जायब। अभी करौद रहे ना, ताहि दुआरे अभी करौद खाय लए जाइ छी। ठीक, जाउ। भैया के कते मान प्रतिष्ठा छै गांव समाज में, अहाँके तऽ बुझले यऽ। हाँ। किछो एहन नीच उच नहि करबै ठीक। जैसे कि भैया के माथ के पगड़ी खस पड़े। ठीक, आब हम जाउ। कहै छी भौजाइ माय दाखिल होइ छै, तऽ अहाँ तऽ हमर बेटी समान भेली, ननद तऽ बेटिए समान होइ छै, ताहि लेल अहाँके से समझबै बुझबै छी, कोनो एहन गलत काज नहि करब जैसे भैयाके आ चाहे हमर सबके इज्जत प्रतिष्ठा पे पड़े। की? ठीक, आब हम जाउ। हाँ, आब ओ पहिलका समय नहि रह गेलै कि आब बुलऽ जाइ छी घूमऽ जाइ छी लड़की सब। ना जाउ, टोल पड़ोसमे घूम के चलि आयब, लेकिन धीरे धीरे ई आदतमे सुधार करू। ठीक। हाँ, कियाकि सासुर बसब तऽ सास आ ननद घूमऽ नहि जाय देब। ठीक, जल्दी आउ तऽ। ठीक, जल्दी आबै छी। याद आन भऽ जायत तऽ सास। हम यार छी अहाँके, हम दिलदार छी अहाँके, कि हम ई कोना कहू, कि हम ई कोना कहू। आइ अखन तक नहि एलै, एते धूप उगि गेलै। कभी एते से नहि, खाली लेटे से आबैत रहै हमेशा। के बरस ओ जरा थम के बरस, मुझे महबूब के पास जाना है। कोन गीत गाबै छलहुँ अहाँ? कोनो गीत गाबै छलियै। अहाँ एते लेट किया कऽ देलियै आइ? अरे लेट कहाँ भेलै? ये 10 मिनट लेट न भेलै, एतेमे अहाँ बेचैन भऽ जाइ छी। अहाँके पता है ना, लेट भऽ जाइ छै तऽ हम कते परेशान भऽ जाइ छियै। किया परेशान होबै? एतऽ पर ई खुलामे मिलै छै, कोइ देखतै तऽ की कहतै? कहीं जाकऽ हमर भाभीके कहि देलकै तब? किया डरै छी अहाँ? अरे कहिए देतै तऽ की भेलै? अरे हम अहाँसँ प्यार करै छी और अहाँ हमरा से भाभी प्यार भैया करै के छी। कहि देतै तऽ अहाँ प्यार करिते रहि जायब, बुझलियै? आ भैया हमर शादी दोसर जगह कऽ देतै। ए ई बात अहाँ नहि बाजू। देखियौ, अशुद्ध बात अहाँ बाजै छी तऽ हमरा दिलमे चोट लागि जाइए, कियाकि अहाँसँ हम बहुत प्यार करै छी, हमर अहाँ ताहि जान दुआरे अहाँ छी। लेट से एली। ए, लेट कहाँ भेलै? अहाँ कहियौ, लेट कहाँ भेलै? देखियौ, एखनो हमर करेजा धर धर करैए, अहीँके नाम पुकार रहल। तऽ दौड़ के एबै तऽ धक धक के करत। दौड़ कऽ कहाँ ले, झटक के एलियै। तऽ बैसू ने, कहाँ जाइ छी? जा रहल छी, आब मिल लेली तब जाइ छी घर भाभी लग। एह, एते जल्दी अहाँ भाग जेबै तऽ फेर देखियौ, जब मिले मिले लए एलियै तऽ कमसँ कम 10 मिनट तऽ बैठ कऽ बातचीत करियौ। दिलके बात नहि बतेबै अहाँ, हम अहाँके नहि बतेबै तऽ फेर केना प्यार होतै? बैठू ने, आउ। या बार बार मौका नहीं मिलते हम सुनो खुला में प्यार करे के ना। आ कोई देखते तऽ? फेर अहाँ बात दै छी, देखते तऽ की हेलै? अरे हम देखते तऽ जब प्यार करै छी तऽ डरै छी किया? अहाँ किया डर रहल छी रे? हम छी ने अहाँके। जब प्यार किया तो डरना क्या? हाँ, तब फिर अहाँ जानबे करै छी तऽ। तऽ बाजू। की बाजब, अहाँ कहियौ ने। अहीं कहलियै ना दिल के बात, तऽ दिल के बात कहियौ कुछो कुछो। कथी है दिल में, कनि बजियौ तऽ कनि हमहूँ सुनै छी। अहाँ भैया भैया जे कह रहल छियै, अगर अगर भैया के पता चल जाय जे लड़का से प्यार करै छै तऽ के आगे अहाँके अगर कोइ डाँटत तऽ भैया, तऽ अहाँ की करबै? तऽ कहि देबै भैया से हम ओकरासँ बहुते प्यार करै छलियै, हमरा ओकरे से शादी करवा दिअ। कह देबै अहाँ? तो अभी आप ही बोले हैं ना कि जब प्यार किया तो डरना क्या, तो जब प्यार किया तो डरेंगे क्यों? सही बात। हमहूँ बार बार वही चीजके याद करै छलहुँ, अगर अगर अहाँके भैया के बदमाश है अहाँके भाई हो, कहीं देखते तो कहते कि लड़का से प्यार किया करै छै। अच्छा, ओ समय एतै तऽ देख लेबै की। तऽ अभी भैया बाहर में छी? हाँ। अभी अहाँ मिल आयल छी कि हमर भैया भाभी के बारे में बात कर रहल छी? अहाँ बात के उखाड़ले तै ने हम कह रहल छी। तऽ अहाँ एते लेट से एलियै ताहि दुआरे ने हम मुद्दा उखाड़लियै। मानियो अहाँ मिलऽ एलियै, अहाँ में टाइम लागि गेल, कोई और लड़का हमर सीटी मारतै तऽ अहाँके अच्छा लागत? एह, एहन किया हो सकै छै? अहाँके अहाँ पर जे सीटी मारतै ओकरा तऽ हम की न की कह कऽ सकै देबै? की न कह देबै? अहाँ कहू ने, की न कह सकै छी हुनका? हाँ, अरे अहाँके लिए हम जान दे सकै छी तऽ हुनका सिटी वाला के लिए जान भी ले सकै छी। अरे वाह, मुझे तो पता ही नहीं थी कि आप इतने अच्छे डायलॉग भी मार लेते हैं। अहाँके गिफ्ट में कथी चाहिए, बतैयौ ने। गिफ्ट में? गिफ्ट में आप दे क्या सकते हो, पहले बताइए। अहाँ की ले सकै छी से बाजू ने। गिफ्ट में कुछ नहीं, आप मेरे मुझे वहाँ पे जो है ना कमल का फूल किचन में खिला, वो ला दीजिए गिफ्ट में। कमल के फूल? हाँ। ई की कह रहल छी अहाँ? अरे कोई मांगे छै गुलाब के फूल तऽ अहाँ कमल के फूल लेकर की करबै? क्योंकि कीचड़ में कमल खिलता है ना। ओ यानी अहाँ वहाँ पे पकड़ रहल बहुत छी। अच्छा कमल खिलता है, पहले देख कर बताइए। ठीक है, जरूर अहाँके हम दूसरा दिन मिले ला तो कमल के फूल से स्वागत करब। और कुछो? ना, अब हो गया। हो गेल? हाँ, ये गिफ्ट चाहिए था मुझे, क्योंकि सब बोलते हैं कि उसमें जो जाता है उसका पाँव दलदल में फंस जाता है। तुम देखते हैं कि आप कितने प्यार करते हैं जो वहाँ से कमल का फूल लेके आते हैं। ठीक छै। हम आके एगो चीज़ कहूँ? की कहू ने? हाँ, कहू। एगो चीज़ कहूँ? कहू ने। मानू आइ अहाँ हमरा से बात करै छियै, मिलै छियै, आ बल्कि हमर एते ध्यानो रखै छियै, ठीक? काल्हि कहीं अहाँ हमरा छोड़ि देबै आ कहीं हमरा दोसरा से अगर बियाह भऽ जेतै तब की करबै अहाँ? ई ई कोना कहि रहल छी अहाँ? ई हो न सकै छै, अहाँ किनको साथे शादी कर नहि सकै छियै। अरे हमरा रहते हुए अहाँ शादी दोसरा से करबा देत अहाँके भैया? अहें कहू, अहेंके कुछ हो जाए तऽ हमरा अहाँ छोड़ि सकै छियै? नहीं। तऽ फिर? यही तो बोल रहे हैं ना। फिर ई बात नहि बाजू। अरे हम अहाँके सातो जन्म तक अहाँके याद करब। और कुछ? कमल के फूल के बात अहाँ कह रहल छियै तऽ कीचड़ होय, दलदल होय, पानी होय, हवा हो, आंधी हो, अहाँके हम फूल ला कऽ जरूर देब, जरूर देब, कियाकि अहाँसँ हम प्यार करै छी। तो बोलिए, तो आप कभी भी छोड़ोगे नहीं ना? कभी तो नहीं। चलिए, नहीं छोड़िएगा तो कसम खा लीजिए। कसम खाइ छी जे हम अहाँके कहियो नहि छोड़ि सकै छी। और कहीं बाई चांस मेरी शादी लग गई तो आप क्या करोगे? शादी लगे तो आप मना कीजिएगा ना? तो मैं तो अपने तरफ से मना करूंगी ना, लेकिन मैं तो लड़की हूँ ना, मेरे साथ तो जबरदस्ती भी हो सकती है ना, आपके साथ तो नहीं होगी। जबरदस्ती क्यों? अरे जहाँ शादी लगेगा वहाँ पर बता देना हमको, हम शादी को तोड़ देंगे। और कुछ? नहीं। हाँ? नहीं तो पक्का ना शादी पक्का कीजिएगा? पक्का। ठीक है, तो हम अभी भी जा रहे हैं, क्योंकि भाभी ढूंढने लगेगी तो गांव में जाएगी सबके पास खोजने, तो हम जा रहे हैं, ठीक? जाते हो तो एगो किस दे दीजिए। शादी के बाद ले लेना। जाए? ठीक, जाइ छी, बाय बाय। Bye bye. कहै छला कि अखने हम हिनका किस कर लू। छै कतऽ गेलै लाली? ए दीदी। हाँ। अरे कना रे, बैसा तू ना। अरे कतऽ छलियै? घरेमे काज धंधा करै छलियै। कए दिनसँ अहाँके खोजै छी, बुझलियै? हमरा? हाँ। काल्हिखन चलि गेली कोटा उठाब। तऽ टोला पर जाइ छलियै, लेकिन आइ 2 दिनसँ अहाँ नहि गेलियै टोला पर। नहि जाइ छी, घरमे काज धंधा भऽ जाइ छी। कहत ने और सब? और सब ठीक छै, अहाँ सब ठीक छी? हाँ ठीके छी। एगो बात कहै लए एली हन। की? कहै लए एली हन जे अहाँके जे गुड़िया अछि ओ तऽ जवान भऽ गेल छै। हाँ। से पहिले कहू, आ माय बाप तऽ नहि छै, तऽ बियाह दान तऽ अहीं करबै। हाँ तऽ भाइये करतै, हमही सब करबै, के करतै? वएह ने, के करतै से? ननद हमर छै, दोसर के कऽ देत? वएह ने, तऽ एगो लड़का देखली हन, बुझलियै? लड़का? हाँ, ओ लड़का जेहने गुड़िया सुन्दर है देखैमे तेहने ओ लड़को सुन्दर छै, बड नीक लोक। हिनका नैहरामे? हाँ, हमरा नैहरामे। कथी करै छै दीदी लड़का? लड़का लड़का टीचर छै। टीचर छै तऽ बहुते पाइ मांगतै। नहि मांगतै, ओ सब आदमी के भूखल छै, पैसा के भूखल नहि छै। हाँ। बुझलियै? आ बहुत नीक लोक छथिन। ई जे बुझबै जे पैसा पर बिकै वाला छथिन से नहि, सब दुनिया मे दहेज लऽ कऽ नहि बियाह करै छै। हाँ से तऽ छै, बुझलियै? लेकिन 1000 गो मे एकेटा ओहन होतै जे लड़की देख सुन के अपन लड़कीए पर बिना तिलक दहेज के बियाह करै छै। अखन तऽ जनबे करै छथिन, एते पाइ मांगै छै। हाँ, ओकर माय जे छै ने से कनि बीमार रहै छै, तऽ कहलकै एगो नीक लड़की जे आ पढ़ाई में लिखाई में एते खर्चा होइ छै जे हमही बुझै छी कि ओकर भाइये बुझै छै? से तऽ हेबे करै। लेकिन एहि बेर सोचै छी अगर पढ़ि जेतै लड़का नीक तऽ एहि बेर कऽ देबै। आब जवान भऽ गेलै कि जवान ननद के कते दिन रखबै? नहि नहि, कते दिन अहाँ रखबै? आ करऽ के तऽ हमरे छी। सास ससुर मरि गेलै तऽ 9 टा के छौरी रह ननद हमर, पोस पाल के एते बड़की केली, पढ़ेली लिखेली, जे लड़की के हुअ के चाही संस्कार अपना जानते देलियै, लेकिन अब बियाहो भऽ जेतै, चलि जेतै अपना घर दुआर की। संस्कार सब तऽ कूट कूट ओकर देह भरल छै, से पहिले कहू। सब लूट ढंग सिलाई कटाई बुनाई सब कुछ सिखेले छी। तऽ अपना से जे भेलै दीदी सब किछु सिखेले। पढ़ै लिखै छै। लेकिन बात करत ना? करियै बात। हाँ, बात आगाँ बढ़त। आ फोन करै छथिन ई अपने तऽ हम कहै छी। ओ सबके लड़की के एहन लोक छथिन जे यदि एक बेर हम कहि दियौ जे हँ एना एना फल्लाँ लड़की छै से कऽ लिअ बियाह, तऽ एके बेरमे तैयार भऽ जेथिन, बुझलियै? अहाँके कोनो बातचीत अथी करैके नहि रहत। आ ओरिएबै कथी जे विध बाधके सामान तामान होइ छै अपन, से सब अपने भरि एना फ्रीएमे कऽ लेबै, से तऽ अहाँके तऽ नहि अथिए होत, से पहिले कहू। कनि कुर्सी पलङ्ग टेबुल फलाँ चिल्लाँ लड़कोके 5टा पान सुपारी जे होइ छै शगुनमे से सब सभटा बढ़िआँ कपड़ा लत्ता देबै तऽ बियाह भऽ ठीक जेतै। छै तऽ बात करत आगे बात बढ़ब बढ़ाउ हँ एहि लए अहाँके पूछऽ लए एली जे किया तऽ ननैद तऽ अहाँके छी से पहिले कहू समाजक बेटी ने बेटी चाय बना दे नहि नहि चाय नहि पीबै बुझलियै जाइ छी कनि घरे काम छै पी लेब बुझलियै ने? नहि नहि दोसर दिन आब तऽ पीब आब तक यदि जोड़बे करतै तब तऽ कोनो बाते नहि छै से पहिले कहू तऽ जाइ छी कनिया ठीक छै बुझलियै? देख लिअ अथिन कहै छै समाजक बेटी अपन बेटी हँ हँ ताहि दुआरे ने कहै लए कऽ लेबै एहि बेर कऽ लेबै ठीक बैठ छै, जेतै जाइ तऽ छी। कऽ लेबै की दू भाभी चलि एलियै हम घूमि फिर के। चलि एलियै हाँ, सुनू ने चलि एलियै बाजू कहलियै की की जे आब तऽ अहाँ सियान भऽ गेलियै हाँ की हाँ अपना गाँवमे कॉलेज छिते नहि छै दूर छै कॉलेज हाई स्कूल तक जते भेल मैट्रिक पास कराइए देली अहाँके हाँ आँ भैया से जते बन्द पड़ल सब कयलक आब अहाँ सियान भऽ गेलियै तऽ अहाँ तऽ ई सब आइ किया बजै छी एते दिनमे तऽ नहि बजलहुँ देखियौ जब बेटी ननद बहिन जब सियान भऽ जाइ छै ने तऽ ओकरा सबके माथ पर बोझ रहै छै बोझ मतलब ई नहि बुझब कि बोझ छी मतलब टेंशन रहै छै केना जातके जातके हिले लागि जाय जातके हाथ बाँह धऽ लेबै तऽ हम सोचलियै कि भैयाके फोन करै छियै अंगूरी काकी आयल रहलखिन हुनका नैहरामे एकटा मास्टर लड़का छै हम हाँ। अभिये बियाह करबै सुनू ने हँ तऽ एखन नहि करबै तऽ कहिया करबै आ बियाह भऽ जायत तकरा बाद ओ मास्टर अहाँके आगाँ तक पढ़ायत लिखायत नीक जकाँ रानी बनाके राखत देखियौ हम माय बाबू हम मरि अभी गेलखिन शादी करबे नहि करबै शादी नहि करबै नहि अभी हमर शादी करैके उमर भेलै जे हम शादी करू ये युग जमाना खराब छै आ हम ओतबो ठीक छियै बच्चा ने, अहाँ भऽ नहि गेलै। छी भानस करे आ गेल ना पढ़ल लिखल छी ना आँ तऽ कनि सिलाई सोचै कटाइ छियै आबैया ना भऽ गेलै कनि जे- आरो पढ़ि लै छी तब बियाह कऽ ना लेब बियाह यही महीनामे भऽ जेतै भैयाके फोन करै छी लड़का नीक छै हम नहि दोसर करब अभी जगह एते बियाह पाइ मांगै छै हम अभी नहि करब बियाह हमरा अभी ई की करैके बाजै नहि छियै मन। बियाह नहि करबै हमरा अभी हाँ? बियाह करैके नहि मन बियाह करैके नहि मन अइ। एना नहि बाजऽके चाही जे लड़की गार्जियन पर रहै छै ओ जुबान नहि लगबै छै जे गार्जियन कहै छै से करऽ पड़ै छै ओकरा बियाह अहाँके एहि एहि सालमे भऽ जायत हम नहि करब हम अपन पसंद के लड़का से शादी करब हमर फैसला छै ना हमर जिंदगी के ना तऽ हम अपना ना। पसंद के लड़का से शादी करब। छोट रही तऽ माय बाबू जे मरि गेलन तऽ पोस पाल के एते बड़का कऽ देली तहिया अहाँ अपन अपन मालिक नहि रहियै तऽ तहिया हम आ बच्चा सब छलियै किछु ना कऽ अभी देली हम तऽ सियान आब छियै ना आब हँ आब सियान भऽ गेली तऽ अहाँ तऽ अपन मालिक अपने छी अपने से खोज लेबै सएह के बात नहि छै हम रहबै तऽ हम देखबै ने ओ लड़का के परखबै ना हमरा से ओ पर हमर- एहि पर भरोसा नहीं है विश्वास नहीं है तऽ हम अपना पसंद के लड़का से शादी नहीं कर सकै ना। छियै जे भैया कहता ना हम कहब से करऽ पड़त अहाँके हम करबे करबै हम जाइ छी ये सुनू ना की नाकर नुकर नहीं करियौ कते मुश्किल से एते नीक घर के रिश्ता आलैया हम नहि करबै बियाह तऽ नहि करबै बियाह अहाँके करऽ पड़त केना नहि करै छी से देखै छी मनसा के जाइ छी फोन करऽ देहात से बेहात भेल जाइ छी छौड़िया किया कहलखिन हमरा कुछ समझमे नहि आबि रहल छै तुरते तऽ मिल कऽ गेबे कयलक रहए आबि गेलौ हँ आबि गेली फोन अहाँ किया केलियै तऽ जल्दी मिलैके कोन जरूरत हमरा छलै जरूरी काम छलै ताहि दुआरे हम अहाँके फोन केने छी कोन अइसन जरूरी अहाँ से तऽ हम तुरते मिल कऽ गेबे केलहुँ छलहुँ अहीं बताउ ओहि दिना हम मिल कऽ गेलियै ने तऽ हमर भाभी कहै छलै कि से हम अहाँके ने शादीके बात चलाबै छी से एगो ने अथी लड़का छै टीचरमे ओकरेसँ यानी अहाँके शादीके विवाह के चर्चा चल रहल यऽ हँ घरमे हमर शादीके चर्चा चल रहल कि भैया भाभी हँ तऽ अहाँ की कहबै एहि बीचमे अहाँ कहू तऽ हम अहाँ हम कुछ कसम खेले छलियै कि अहाँ हमरेसँ शादी करबै हम अहीँसँ शादी करबै तऽ अहाँ की करबै से बाजू हम तऽ कसम खेले छी अखनो हम कह रहल छी अहाँ बगैर हम नहि रहब तऽ नहि रहब अब अहाँके ऊपर यऽ अहाँ कहियौ अहाँ कसमके वादा अहाँ निभायब कि नहि निभायब हँ तऽ हम अहाँके कसमके वादा निभायब जब निभायब हम कसम खेले छलियै तऽ हम अहाँके कसमके वादा निभायब तऽ देर कोन चीजके है ऐसन करू जब अहूँ राजी हमहूँ राजी छी तऽ दोनो कोइ भागू बुझलियै भागि कऽ जे बियाह कऽ लेबै तऽ फेर हम अपन घर केना एबै भैया भाभीके पास ई टेंशन अहाँ किया रहि रहल छी अरे 2 साल रहबै जब धिया पुता भऽ जेतै तऽ जरूर अहाँ फेर अबै दरवाजा पर ने तऽ अपने सब ठंडा हो जाइ छै आग लगै छै तऽ थोड़ा आगमे लहर रहै छै बुझलियै आ कुछ दिनके बाद ठंडा हो जाइ छै ओनाहिते प्यारके हँ हमरा अहाँके आग लागल यऽ जरूर ठंडा भऽ जेतै अहाँ खाली भागैके लिए तैयार भऽ जाउ अच्छा ठीक छै तऽ हम अहाँके साथ जायब, लेकिन एगो अहाँ ई बात याद रखब कि अहाँ हमरा छोड़बै नहि। भागि कऽ लऽ कऽ तऽ जाइ ई छी, की बाजि रहल छी अहाँ? छोड़ि नहि देबै हमरा कतहु। अरे जे सुख दुख होतै दुनू साथ निभेबै, जे रोटी नून रोटी खबै दुनू कोइ खबै, लेकिन प्यारके वादा हम निभायब। चलू चलू, तऽ लेट किया कऽ रहल छी? चलू। तऽ हमर जे घर पर सामान सब छै कनि ओ तऽ लऽ आउ। फेर अहाँ घर पर केला जेबै? बात बढ़ल छै तऽ एहि दुआरे अहाँ नहि जाउ घर पर। अरे चलू ने, हमरा पास ATM छै, निकालबै फटाफट, अहाँके जे सामान लेबेके से लेबै आ टिकट कटेबै आ निकलि जेबै। चलू। कतऽ चलि गेलै से नहि जानि। ये काकी, ये हम छी। कहलियै हमर ननद एलखिन हँ न? आब नहि नहि एलखिन हँ। कतऽ चलि गेलै से नहि जानि। तोरा से पूछिए। नहि सुनै छी बौआ? ये नहि सुनै छी? के छी? हम छी ललिया भौजी। हाँ भौजी, की बात? कहलियै बौआ, हमर बुच्ची, हमर नाना देलखिन हँ? नहि तऽ। आँ? नहि देखलहुँ अहाँके ननद के हम। नहि देखलियै? की कोनो बात की? देखियौ ने, भोरे निकललखिन हँ। सब दिन बुलऽ ला निकलै छलखिन हँ। बैसू ने। हाँ हाँ। सब दिन बुलऽ ला निकलै छलैए, सब दिन तऽ लौट के चलि अबै छलखिन, लेकिन आइ अखन तक घरे नहि एलखिन आ देखियौ ई बेर भऽ गेलै। नहि, हम तऽ नहि आओर दिन देखलहुँ। आधा घंटा, एक घंटा, 2 घंटा लागि जाइ छलैए, एते एते बेर कहीं नहि रहै छलैए। हमर तऽ करेजा डोलैए। देखियौ देखियौ, भैया बहुत तमसा छथि। सबके हम की जवाब बुझलियै ने? देबै? चलू ने, चलू।